नमस्कार श्रोता बंधु, अखन देख लियौ हमर प्रोडक्शन हाउसमे चिकन बनि रहल छै आ बना रहल छथुन मंगला जी। अपन शुभ हाथसँ भुजान दऽ रहल छै लोहियामे। देखियौ, छोलनी चला रहल छथुन आ मंगरुआ जी झखै छथुन बैठ कऽ जे कखनी जे है मुर्गा तैयार हेतै आ हम जे भात पर लऽ कऽ आ खायब। देख लियौ। आ यौ सरकार, यौ मंगला जी, यौ माथा पर किया हाथ धऽ रहलियै यौ आ झखै किया छियै अपने? आँय, मुर्गा बनै है तऽ खुश लोक रहै छै आ कि माथा पर हाथ धेने छियै अपने? हूँ, की बात है यौ? मन तो ठीक नहीं है की? नहीं, माथा दुखाई है। माथा दुखाय। जखने जे मुर्गाके ग्रेवी अपने पीबै तऽ मनके खनका देत, बुझलियै कि नहि? लोक सब कहै छै, बड़ बुजुर्ग सब, बड़ बुजुर्ग सब कहै छै कि जे सर्दी भेल रहै छै आ जुकाम भेल रहै छै तऽ एक बेर मुर्गाके जे रस पी लियौ आ मुर्गा खा लियौ बनाके तऽ बस सर्दी जुकाम तुरत खतम भऽ जाइ छै। ताहि दुआरे जे है मंगला जी देखियौ अपन जे शुभ हाथसँ जे है बना रहल छथुन मुर्गा। अखन देखियौ मसाला डालि रहल छथुन आ की की पड़ै छै सेहो देख लियौ। धनिया पाउडर डललखुन हन, आब हरदी पाउडर डालि रहल छथुन। आइ देखल जेतै खा कऽ मुर्गा जे है मंगला जी के हाथ के केहन बनतै से। साथमे रहतै चावल आ रोटी सेहो रहतै। श्रोता बंधु, अपनो सबके हकार दऽ रहल छी, जँ मुर्गा खेबै तऽ अपने सब आबि जाउ, हम जे परोसि कऽ राखब थारीमे। अपने सब सादर आमंत्रित छी। ए एम फिल्म प्रोडक्शन के प्रांगण में ई मुर्गा के जे व्यवस्था राखल गेल हन आ मंगला जी अपन शुभ हाथ से जे है बनेने छथुन, बुझलियै? आ हमर जे प्रोडक्शन के डायरेक्टर साहब जे है अपन बेचारा पार्टी जे है मना रहल छथुन, घूरा फूकि कऽ अपन जे है सर्दियाल तरवा के जे है सेक रहल छथुन। श्रोता बंधु, वहों पर अहाँके हम कैमरा लऽ जायब। यहाँ पर देख लियौ अपने सब, जाड़ के मौसम में देख लियौ अपने सब आगि जे आदमी के जाड़ के रजाई भेलै, बुझलियै? जेना रजाई जे छै से आदमी के गर्म रखै छै, तेनाहिते जाड़ में देखबै दूरा दरवाजा घर दुहारि सब जगह एगो बोरिस जकाँ कि जलावन के व्यवस्था रहै छै आ लोक जे छै से ओहि पर मे एनाहिते पांच गो लोक बैसल रहल आ गाम घर के लोक घूरा ताकैत रहै छै। आई ओ तऽ जाड़ में तऽ बड़ पियरगर लागैत होता आगि यो। देखे नहि छै आगू मे लऽ कऽ बैठल छै से। आँय? कहै छै घूर ताके बूढ़। हाँ यौ। बूढ़ जे रहै छै गाम घर मे सही बात सएह तपै कहलियै। छै, लेकिन ठंडी एहन चीज छै ने जुआन बुझै छै ने बूढ़ बुझै छै, केकरो लागि जाइ छै। हँ। ताहि दुआरे बुढ़वा तऽ बुढ़वा, जुअनको जे छै से ठंडी मे बूढ़े के। आ ई जे अहाँके फोफी जी किया जे है बिछाना पर जे है गरोसिया कटने छथुन? आँय? देखियौ ठंडी आ ई अहाँके आगि नहि तापि होइया ये? ओ लटकलो छलियै प्यार की एना के देखै छी नहि? बुझियौ। तब लगा रहल छियै। जँ जँ जे अपने के तरवा में आगि सेकाइत होतै तखन बुझियौ देह गरम धीरे धीरे होइत धीरे होत। धीरे गरम होय, सही बात कहलियै अहाँ, एकदम सही। आब तब जाकऽ जे मुर्गा भात खा लेब, सोहारी ऊपर से चढ़ा लेब आ कम्बल में जाकऽ घुसि जायब, बुझलियै? आ एके बेर बिहान 7 बजे नींद टूटत। ई जे चीज छै एक बेर सेक लेबै तऽ शरीर में ऊर्जा जकाँ काज करऽ लगै छै। ठंडी के जे छै से बुझियौ ई रजाई भेलै गुड़। सही बात कहली, सही बात कहली सरकार। घर दुहारि में धुआं धक्कर कनि लागल रहल, लोक सब गरमायल रहल तऽ। और ठंडी महीना में देखबै कतबो फैशन वाली रहत अहाँके, बढ़िया बढ़िया जनाना कोई भी फैशन केने रहथिन, लेकिन ई पता है। ठंडी जे छै जाड़ ओकर फैशन के खराब कऽ दै छै। आ वएह देख लियौ, एते फैशन कऽ कऽ ठुठुआ ठुटु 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 ठुटु। तब ने जे लोक सब गाना गबै छै, क्या कैसा कटी, कैसे कटी, कैसे कटी हो रामा कैसे कटी, रजाई बिना रतिया कैसे कटी, रजाई बिना रतिया कैसे कटी। वएह रजाई भेलै, वएह लुगाई भेलै। ओ सरकार बात के झाँपि के नहि कहबै तऽ लोक सब जे है गलते बात बुझि लेतै, बुझलियै? ताहि दुआरे तोपि कऽ कहै पड़ै। मे जे छै से व्यवस्था किछु गरमाई के हेबाक चाही। जी जी जी। ठंडी में बचाव के लेल आगि धुआं धक्कर घर में हेबाक चाही। बुझियौ, धुआं धक्कर होइत रहत तऽ गरमायल रहब, घरो गरम रहत, बुझलहुँ? आ घर में जे छै से कीड़ो मकोड़ो जे रहत ओहो धुआं धक्कर पर भागि जायत। मच्छर तऽ एकोटा नहि लागत, बुझलियै? पहिले बुजुर्ग व्यक्ति सब की करै छलखुन कि जखने साँझ पड़ै छलै तऽ बथाना के खरहोरि कऽ, बुझलियै, आ बड़का घूरा लगबै छलखुन, आ ओतऽ जे माल के महींस के जे धुआं बेचारा अपन जे गमछा से हौंक कऽ आ तब लगबै छलखुन, जे ओकरा डाँस नहि कटै छलै। अखनो जे छै से गाम घर में जब अहाँ जेबै दूरा दरवाजा पर तऽ एगो घूर रहबे करत आ 10 आदमी बैसले रहै छथिन। हँ, आ ओतऽ पर चलै छै नीक नीक खिस्सा पिहानी, कोइ अपन घरक खिस्सा करै छै, कोइ अपन खेतक खिस्सा कहै छै। जे बूढ़ रहल तऽ कृषि के बारे में बात केलक, कते डीएपी लगतै, कते पोटाश आ कते यूरिया पड़तै, बोर्डिंग केकर लागल छै फलाना खेत में, केकरा खेत, केकरा बोर्डिंग से कोन खेत पटवन हेतै। जे बूढ़ी रहल ओ कहलक मजली पुतोह तरकारी देलकै आ सजली के मुंह फूलल रहै। जे बूढ़ी रहल, जे औरत, जे औरत जुआन मतलब जवान रहलै, उ सब कहले घर वाला नहीं कमाई लगले, सुतले रह गेलै, बुझियौ 10 बाजि गेलै, ताहि दुआरे घरे पर रहि गेलै। देखियौ मंगला जी कहबो नहि केलकै, बीत दने एंट्री कऽ गेलै। आइयो मंगला जी अहाँ कहि कऽ किया नहि एंट्री केलियै यो? देखियौ मंगला जी के अखन नया उमंग छै। अभी मुर्गा में नीमक नहीं पड़लै। ए ई बात नहि कहबै, सब्सक्राइबर बाबू सब भड़क जेथिन। कहियौ जे नीक जकाँ बनलै हन, अपने सब आबू। सब आदमी के आमंत्रण यऽ, अहाँ सब आबू। और एला के बाद जे छै से कहै छै नहीं नहीं मुर्गा तऽ कम से कम झोर नहीं पान तऽ पान के डंटियो सरकार जे छै से हेबाक। आ फोफी जी, हाँ जी, ठंडा में अहाँ के जे है केहन लगैया ई आगि, बुझियौ कहू तऽ? बड नीक, मन तऽ नहि करे है कि एकरा छोड़ि कऽ। ई तऽ सवाल भऽ गेल, मरे घड़ी में कहल के बुढ़वा के जे केहन महसूस करै छै, तऽ ई बात सेहा भऽ गेल। ठंडी में की महसूस करते सरकार? मन तऽ नहि करे कि कखनो एला से उठू, लेकिन की करू? ठंडी ने केकरा बेहाल केलकै। हाँ, आ धोती फाड़ि कऽ सबके रुमाल केलकै। आब कहबै रुमाल के कोन जरूरत है, तऽ कान के बन्है लेल कम से कम कानो के लोक जेना कि अखनी अहाँ गर्दन में जेना हम हैया देखै नहि तऽ ई अहाँके भेल गमछा। अखन तऽ बुझियौ जे कम्बल लए आ तकर बाद जे अहाँके कपड़ा लए जे घर में लड़ाई झगड़ा होइत होतै जे हमर कपड़ा के पहिरलक, हमर कपड़ा के बिहार पहिरलक। के शान छै गमछा, बुझलियै? हाँ हाँ। हाँ, ई गमछा सब बहुत फायदा छै। केना यो? मच्छर लागे, डौस लागे तऽ रोमि लियौ। नाक से पोटा गिरैया तऽ पोछि लियौ। हाँ, बहुत इज्जत बतबै छथुन। सुतै लए गेलहुँ कतौ जाजिम नहि छै, एकरे बिछा कऽ सुति रहू। राति में मच्छर काटैया तऽ ओढ़ि लियौ, बुझलहुँ? अते सुविधा ई गमछा बड्ड सँ। सुविधा। आ एतबे नहि, पुलिस जे अगर चौक चौराहा पर रहत आ कोरोना टाइम में नाक में बन्है वाला जे कहलकै मास्क लगा कऽ चलू, तऽ मास्क जे नहि रहत ओहि समय में इएह काज करत, एकरा नाक में बान्हि लिअ। गमछा बड़ फायदा। बुझियौ बिहार के ई एकरे कहै छै बिहारी गमछा वाला। बुझियौ। तऽ मुर्गा कहाँ तक पहुँचलै यौ सरकार? कन देखै छै जाकऽ। देखा दियौ। हाँ मंगला जी। जी जी। अरे मुर्गा कतऽ तक पहुँचलै? भुजान देलियै बढ़िया जकाँ? देखियौ सब कुछ पड़ गेलै। हाँ, शकल देख के बता सकै छी मुर्गा। आहि रे बाप, यौ सरकार देखे के बुझाया जी से पानी टप दही। बस बस लेट चू जेतै, लेट चू जेतै, लेट चू जेतै, बोले दियौ नीक से। आइ आइयो एह मुर्गा पर बुझाया भरि राति हम जे उठि कऽ बौआएब। की आइयो? आइ देखे बौआ, गर्मिया चीज खेबै तऽ खौत फुकबे करत, आ जखने खौत फुकतै तऽ अहाँके बौआ भरत। कल है, मोटर लागल है, टंकी लागल, जाके नहा ले यो राति में यो। बता छी अहाँ जान मारे पर लागल छै की हमरा? आँय तब एहिके साथ कथी कथी रहतै यौ मंगला जी? चावल है, रोटी है। ओ कोना कोना बनेलियै मुर्गा के? पहिले की डाललियै शुरू शुरू बेर में? पहले जे है तेजपत्ता डालिए, जीरा डालिए, सूखल मिर्चाई डालिए। हाँ। ओहिके बाद जे है प्याज डालिए, प्याज के भून लिए। हाँ। एक बाद में मुर्गा डालिए, एक बाद एकरा भून के सारा मसाला सब डालिए। ओ देख सकै छियै एकर रंगत। अब जे एहिके रस डालि कऽ तकर बाद जे खदका के उतारि देबै। हाँ हाँ। ओ आ तब तक हम सब की करू? मुँह धो कऽ रहियै तैयार? हाथ पैर धो के बैठल रहू। आय हाथ पैर धो के बैठू ने यौ। ठीक है श्रोता बंधु, मुर्गा तैयार भऽ गेल यऽ। देखियौ पानी डला रहलै हन आ बस कनिके देर खाली खदकान पड़तै आ खदकान के बाद एकरा उतारि देबै आ भात में डालि कऽ ऊपर से सोहारी रहतै आ बस दमस मारि कऽ खा लेबै, बुझलियै? तब तक जाइ छी कनि गोड़ हाथ धो कऽ अबै छी, तब तक अपने सब आबू। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली।